कतऽ गेल छै छौड़ा? छौड़ा भीतरे हेतै, कतऽ जेतै? नहि कतौ अथी करतै। बहुरिया के केना की छै से बुझऽ पड़लै कि नहि? ओहने सब दिन देखो नहि, अहूँ ने कुछो नहि देखै छियै ने। अब हम कथी देखू? हम तऽ घरे में रहै छी, घर से बाहर जाके कथी देखू हम? अहाँ नहि बुझबै तऽ हम जाके बुझियै। तऽ पुछियौ ने लड़का से, हम तऽ बुझाइ 3-4 महीना भऽ गेल है। हम की पुछियै अहाँके? ओतबो करैत घरमे रहै छियै, ओतबो फुर्सत नहि होइए ने। तऽ फुर्सत के बात नहीं है ने, तऽ कहलियै 3-4 महीना भेलै ने। 3-4 महीना भेलै, इहो बाजी जे फेर ओहि बेर जकाँ जे हेतै जे फेर बेटिए हैत तऽ की करबै? छौरी लऽ कऽ घरमे भोज करबै की? कतऽसँ आन देबै ओते दहेज सम्पत्ति? इएह जे देबै से तऽ कहलियै। आब देखू ने, लड़का के कही कि आब डॉक्टर लग जाय पड़तै, चेक कराबऽ पड़तै। ओहो बाजी उहे तऽ कहलियै, आब छौड़ा के कही कि आब डॉक्टर लग जाय पड़तै, बेटा है कि बेटी है उ डॉक्टर के देखाबऽ पड़तै वीडियो एक्सरे कऽ के। आ ओहू बाजी तऽ बेटिए छलै तऽ गिरा देलियै। आब ओहू बाजी कहूँ बेटी भेलै तऽ फेनो गिराबऽ पड़तै। तऽ गिरेबै नहि तऽ की करबै? सेहे तऽ कहली, तब जल्दी करऽ पड़तै से। देखियौ ने छौड़ा कतऽ है। रे छौड़ा रे, असगरवा। सब खाइ है, घरमे बैसल रहै छै। असगरवा। कथी भेलो? कतऽ छै मंगा? कथी? कनिया कहाँ हो? घरे में हो। आई रो, हरदम तू घरे में जे घसरल रहै छै, आर कोनो काज छौ कि तऽ नहि तोरा? रौदा में कतऽ जाउ? मारे रौदा लागल। तोरे ठाम के रौदा लागै छै रौ। कथी हमरा कहला? सबके देह नहि छियै। रे हमर बैठ, हमर उम्र रौदा हो, हमर बैठ। कथी कहले हो? कथी कहबो भाय, एगो से विचार करे के रहै, बात विचार की केना करबही। सुनै छियौ कनिया के कहने 3-4 महीना के भऽ गेलौ हँ, तऽ ओकरा जाके की हो बाजी फेर बेटी हेतौ छौड़ी हेतौ तऽ की करबही? माय के बुझले है ई बात? कोनो नहीं बुझल छै। तऽ बुझले है तऽ कथी हम लऽ जाउ डॉक्टर लग कि तू लऽ जेबी? ए चुपू, दुओ माय बेटा मिल के खाली ई सब नाटक कऽ रहल छी अहाँ सब। माय कहलक ओकर नाम आ बेटा कहलक माय के नाम। तऽ हम कोनो पढ़ल लिखल छियै से हम लऽ जाउ डॉक्टर लग? कतऽ लऽ जाइके हमरा बुझलो नहीं है। मार दो जी, मतलब पढ़ला लिखला जी अहीं कोनो जांच करबै नहि ले डॉक्टर यौ? कतऽ से कतऽ दुनिया चलि गेलै, रंग बिरंग के मशीन सब आयल छै, पेट के बात सब पता चलि जाइ छै ने। तऽ लऽ जेबै डॉक्टर लग तब ने। तऽ कहू ओकरे कथी लऽ कहै छै? जाय। तऽ कह ने। कहै छै इएह जे बहुरिया के लऽ कऽ जाही डॉक्टर लग आ डॉक्टर लग जाके ओतऽ चेक कराही। बेटा है कि बेटी है। हाँ। बेटा रहता तो राख लिया, अब बेटी रहता तो सोचे ओकरा गिरा के आई है। हाँ। हाँ। डॉक्टर- मानबो करतौ? अरे वो कैले नहीं मानते रे? रे तू ओकर घर वाला गिराबी ना पड़तो ना, आ नहीं तो धन संपत्ति तोरा कहाँ हो से तोर बाप के से देतो आय? जाई आ धन संपत्ति है सब बेटिए के दऽ तो दे। सेहे कहलिए तो बेटी के अपना लागे भिखमंगा बनतै। बेटी के लागे नहीं आइए धन जाइए। संपत्ति। आइए नहीं एकने अखने जो जो अभी डॉक्टर हेतै भना डॉक्टर सुनू क्लिनिक तऽ पर। एमहर आयु कथी कहिए बाबू? नहीं मानै छै कहानी, ओकरे जुति चलै छै घर। ए! हाथ छै गिर नाती पोता लिअ के है, हमरा सबके आज आइयो ने। नहीं मानते, नहीं मानते तो हम मनाइए लेबै तो। कथी कहिए गाँव बाबू? घर में कथी इज्जत रह जेतै? हेलो। आइ बेटी होतै तऽ ए पूछियौ ने कते बराबर है। कनिया। हाँ। बुझाइ 3-4 महीना भऽ गेल हो आइ। हाँ, भऽ गेलै। तऽ एना कर, आइ जाब छोड़ा जोड़े आ डॉक्टर ले जा, देख ल वीडियो एक्सरे करके बेटा है कि बेटी है। बेटा रहता तो राख लिए आ लड्डू लेने आई है, आ बेटी रहता तो उम्र फेंक के चल अइए। अइए ओकरा लेके अतऽ पैर नहीं रखिए तू हमर घर में, हम कह देलियो। कहि हम नहीं जेबै कोनो डॉक्टर उक्टर लग चेक कराबऽ। रे कैले केना बजै छै? केना बजै छौ रे रे? कनको तोरा ला लिहाज नहीं हो अपना से? सब अहाँके गलती है, शुरुए से अहाँ बहसा देने छियै ने, हम कहै हम छियै ने। कथी बहसबै आइ? ओने घर ओना के केना लेके बजै चलि छियै आयल अहाँ से। से? हम नहीं जेबै डॉक्टर ले, हम कहि दै छियै हमरा नहीं ले जाउ डॉक्टर ले। घर के गार्जियन कही बाबू तऽ अपने मने नहीं जाबै। हाँ तऽ अहाँ तू जाउ। ओकर घर वाला अहीं जाउ चेक कराबे, हम हम नहीं जायब। केना जाइए चेक करबे? तऽ केना? हमरा चेक करती डॉक्टर से हम दी कहिए बाबू से बुझियो चले पर। देखी देखी केना करके बात करी, कनको बोली में लस्सी नहीं है, कनको लिहाज नहीं है। नहीं नहीं, तोर बेटी है तो तोर बेटी के तोर बाप नहीं ना के बाप आगे संपत्ति दे तो पाल तो हाँ। बियाह करे तो। हाँ, हाँ। हम सब नहीं दहेज दिया सके छियो। हाँ, तो कह नहीं देलियो दहेज पहले। अखन ये तक कुछो बाजू ना। तोरी के चुप ना, कथी मुंह लगबै छियै? सास ससुर के सामने माय नहीं बाप। ए सुन त, अहाँ एना जे बजै छियै जे घर के गार्जियन हम छी कि यहाँ सब से छी? तऽ आ एना नहीं करू। छौड़ा। हाँ, अपना सब चलू, ये सब तू ही रहतै। गार्जियन बनबे घरे तऽ तू दू प्राणी बनि जो, हम सब चलै हम छी। सब चललियै चार धाम। सुन ना, ओना नहीं पिता ना। नहीं चलू पिता चलू नहीं, डॉक्टर पिता लोग नहीं, से कुछ नहीं कहै छै तऽ मुँह ओते नहीं लागल। निकलै। नहीं, नहीं नहीं, जाओ। केना नहीं जेबै से तऽ हम बात देखे करियै। लेबै। हाँ, हम नहीं जायब, अहाँ सबके बात नहीं मानब। हे चुप ना, जे मन होय से बजै छी, केना ने बात मानबै? केना माने मानबै? पड़त। नहीं मानबै हम बात। कथी को बजै छी, बाते ने बुझ जा, देबी एक चमेटा हम। नहीं जे करे मानबै। के से करू, लेकिन हम नहीं जेबी डॉक्टर ले, तो नहीं जेबी। हे ओते जमाना ना करू। कुछो कर तू, तोरा जाही पड़तो। चलू, चलू। आ गिरा भी केना पड़तो। चल जाइ छियै? केना नहीं जाइ भगवान, छी? जे कहै छी से नहीं करबै? नहीं। अपने मने नहीं करबै? हाँ, नहीं। चलू ई सब मिले सब हाँ, अपना ई सब सुना ना, तू तोरी के तू तऽ अरे की आप सुन हम ले सब रही चल जाइ रे छी घर चल में, तू ऐ सब रह। की रह गेलै सुनै ले या दिन सब जब देखै छै पुतहु भऽ के तऽ मुँह लगाइए लेलकै तऽ आब कथी सुनू? हाँ। चलू, चलू। हमरो सबके हाँ, धिया जाइ पुता छियौ। छलै ने। चलू। हम नहीं जाए। हे मारब एक चमेटा तऽ मुँहे लाल कऽ देब। नहीं जाए, चलू चुपचाप। चलो चलो। चलू ना। हम नहीं जाए, हम कह देली नहीं, हम नहीं जाए तो नहीं जाए। ए उठा के ला जाए, न जबै पागल। अपने मने। हाँ, हम नहीं जाबे। अरे सार चोट्टा, सार चोट्टा कि ने सार हम माइक सार घर से हम निकाल दो दुनू के साथ। हमरा कैला अहाँ बात सुनाबै छी? क्या कर छियै सार सार? दाई के देबै। तेरे पूछै छी, चलू। निकल जाओ। हम नहीं जाबे। नहीं जेबै, नहीं जेबै, बाप के राज चले। खून कर देतै डॉक्टर। हाँ, हम नहीं जाबे। आज सुनू तऽ कहीं बेटे हो गेलै तब तऽ बाबू सबके बात रहै छै, तऽ चलू ने बात बुझू। जो हम अहाँ के बात तो माते हम जाइ हाँ छी। तऽ चलू, चलू ने, जेना बुझाइ छै कि फसरी दऽ देतै डॉक्टर। सार घर वाला ई छै सार, ओकरा से पूछे छै रे सार, मार सार हम काने फाड़ देब चट्टा आ कहीं के। बेटी रहतो तो बेटी के लेके आई, देहरी पर नहीं आई, हम कह हाँ, देलिए। ओने बेटी है। अरे भोज करबै छौरी सब के राखि के सार, ओहि नहीं तऽ आ पोता हेतै अरे तब पोता हेतै तब तऽ देखियौ ने धूम धड़क्का से धूम भोज करबै धड़ाका ने। पूरा सरगम्मा के पूरा के भोज करबै, तब? रसबरी रसगुल्ला के। हे भगवान, कौन के बेटा भऽ जाइए। तोहर पोता कहू आब तऽ हमरा तऽ घर जाइके हिम्मत न करी, बुझलियै? हमरो नहीं जाए के मन करे। खाइ गेली? खाइ गेली। गोरो बैठू ने। पेट में बैठू। सेहो दुखाइ। स्थिर छै अहाँ तऽ। आब की कहू, बाबू केहन से न जानै छियै, तऽ खून कऽ देतै हमरा, बुझलियै? कथी करबी, केना कर जेबी, बाबू सबके केना मनाउ? अहाँके वजह से ओना भेलै ने। गिरबा हमरा देती तऽ न होइतै। केना गिरवा दी हम? केना ओहि बेर गिरबेने रही तेने गिरबा हाँ, देती। ओहि बार जे आ गिरवा बाबू सबके पसंद न है तऽ की करबै? ई ओहि बार जे गिरा देली से गिरा देली, एहि बार अहाँके जे थोड़े। थुथुर के कारण से तऽ घर से बाहर निकलि जायब, जिद के कारण से। हाँ, वो ने बुढ़वा बुढ़िया करी, घर से निकल के पहले देखा दिली। केकर तब घर है? हमर आगे किछो है? सब बुढ़बा बुढ़िया के है। तो पहले घर से निकल के देखा देती तब न बुझती जे घर से घर सचो के निकल जेतै। अहाँ से के मुँह लगाए? एक्शन। कथी कर लेतै? हमहूँ देख लै छी कथी कर लै छी। कथी कर लेती? न जानै छी केहन है बुढ़बा बुढ़िया से। ई ओहि बार जे गिरा देली तऽ कथी दुख नहि होइ छै गिरबै छी तऽ? तऽ आँय? दुख होइ छै तऽ कथी करबै? ओ बुढ़बा बुढ़िया के पसंद न है बेटी। हाँ, बुढ़वा बुढ़िया के नहीं पसंद है तऽ हमर तऽ पसंद है। अपनो पसंद के हम गिरा लू? भगवान कथी अपने मने भऽ जाइ छै कि भगवान देलकी है? भगवान देलकी या न देलकी से, चलू ने घरे तऽ बुझबी कथी करत हाँ, बाबू आ हाँ, माय। कथी कऽ लेतै, बरु हम घर से निकलि जायब। चलू उठू, भेल सुस्तैली? हाँ। स्थिर से उठू। हमरा तऽ जाइतो डर लगी घरे, बुझलियै? सुनै छियै, कहै छी तऽ सुति रहली की? वह एलै छौड़ा सब। या चलि एलै, बहुत छिटी है। हाँ, बुझाइए छौड़ा छै, छौड़ा गे बुझाइ छै। ये पुतौ, ये बैठ बैठ बैठ। बाप रे बाप रे बा, हमर पोता के एते की कहलकौ डॉक्टर बुआ रे? आइ देखो जे छौड़े भेलौ ने। हाँ, कथी आई। यौ पोता है, हॉर्लिक्स ला दू, दूध ला दू, फल फूल ला दू। नहीं नहीं, हमर पोता है। तऽ आइ देबै ने, लेकिन आइ बादे तू। तब ने फोरन जकाँ मुँह जे लटकौ ने तऽ की भेलौ बाद रे मारे? कथी भेलो? रे बदमा। कथी कहियो हम? कथी कहियौ? कथी भेलो रे छोड़ा, कथी भेलो? केला मुँह लटकैने छै? जेकरे डर छलू आ जेहे तू सब चाहैत रहले उहे भेलो। बेटा भेलैया? से तऽ कहै छी पोता भेलैया तऽ। नहीं, बेटिए है। कथी? बेटिए है। तऽ गिरैले केला नहीं, केला तू नहीं? लोग अइला कैले, तू पेड़ देला कैले? हाँ, डेरा पर तू नहीं नहीं, हम कहने चली कि बेटी के लेके आई दहरी पर नहीं आई है, बेटा ना तू तब मत रही है। तो हिम्मत केहन बोलो, देखो एकर हिम्मत केहन है। आय कल को दिमाग हौ कि नहीं कि हमर तो बात के कोनो वैल्यू नहीं छै रे चट्टा। नहीं नहीं, अब हमरा सबके जमाना गेल ई तऽ अब। हमरा कथी कहै छै न गिरल की? अरे वो ओकरा की कहबै रे? ओकर कोन मीन? तोरा कहऽ पड़बो ओकर ने। कोन आयाती हिम्मत एहन? उ जा जा के दै छै घर के कथी गिरथाइ छै उएह रे। आइ बजियौ ने, आब दियौ ने जवाब। बजियौ ने, बजियौ ने। बड़ बड़ दिमाग सरका के धऽ दिए और सार से सब। कथी वास्ते आय? लाज शर्म के ई पूरा घोट के पी लेने है। ए बुढ़िया, गाँव कैला समाज- कैला निकल गेल? नहीं नहीं, गांव समाज में कथी मुंह देखेबै? गे माय के पाप भेलै, बेटी भेलै। कथी गाँव समाज में ना कटि गेलियै? तने कटि गेलै। केना के कटि गेलै? मुँहे मुँह लागै। देखी ता देखी ता मुहे मुहे लगे से। ना चला के शरम कथी के छै। लाज लगतै? चुपू न, ठीक है तऽ कहिए। कथी चुपतै? अहूँ तऽ बाबे मदर के बात मानै छी ने? My गे यौ, देखियो आब हमरा सब तऽ हमरा सबसे अपन घर वाला से देखिए मुहे मुहे लगी है से। घर वाला से मुहे मुहे नहीं लगतै? कथी खिया के कथी सिखा के एली एकरा से एना बजे है? तऽ हम कथी सिखबै? तऽ पहिले ना बोल जरूर। पूछो न कैला बजी से, कहियो न दियो न जवाब। कैला? सर अहाँ नहीं छी, अहूँ तऽ एकटा औरत छी, औरत के दुख नहीं बुझै छी? वएह देखियो चला केना के डॉक्टर सबके देखली, केना के कुंडी कुंडी बच्चा के काट के तब फेंकी। अहूँ के तो बच्चा रहे, बेटी चार चार टा है, अहाँ के नहीं है? नहीं नहीं, तू मूर्तिए बन के रही। कभी मूर्ति? माय के एते कहै से तू नहीं देखी छी आय? माय के गाड़ी पड़े है। गाड़ी नहीं पड़े छी, हम अहाँ के एकटा समझाबै छी। कभी बेटी होनाइ पाप है? जब बेटी होनाइ पाप है तऽ अहूँ तऽ पाप कैली, अहूँ तऽ औरते छी। ठीक है कहै छौ, भरि बाबू, रास्ता अहाँ करिते कभी है। अहाँ कभी अहूँ तऽ एकटा औरते के कोख से जन्म लेले छी कि अपने आप चलि आयल छी? जखन एते जुलुम करै छी एकटा बच्चा पर, जे एहि दुनिया में आबऽ से पहिले ओकर घर दुआर उजारऽ चाहै छी, केहन अहाँ सब छी? मानव दानव करै छी अहाँ सब, खूनी छी खूनी, जे कि एकटा बच्चा के खून करै छी अहाँ सब। अगिलका साल तऽ कह देलियै, लेकिन हम किछु नहि बोलली, लेकिन एहि बात हम चुप नहि रहब। ऐ तऽ बेटिए टा जे होतै, तू जेना बजै छह तऽ बेटिए के राखबै, कतऽ जोते दहेज देबै, कतऽ जानबै? ठीके कहै छौ बाबू, ठीके कहै छौ। कहाँ से अगाड़ी बढ़तै अपना सबके वंश, कहाँ से अगाड़ी बढ़तै? बेटा नहीं हेतै तऽ। आगे बेटिए से वंश अगाड़ी बढ़ै छै। बेटा से बढ़ै छौ। हाँ तऽ बेटे से वंश अगाड़ी बढ़ै छै। हाँ। बेटी से वंश अगाड़ी नहि बढ़ै छै। नहि। तऽ तू कैला जन्म ले? तोहर माय बाबू हमर नाना नानी तोरा कैला न मारि देलकौ? तऽ हमर तऽ छलै भैया भाई सब। भाई, तब हमरा नहीं है भाई, हाँ? ओकरा नहीं चाहिए बच्चा। अब बेटी बेटी तू सब कर जाओ, बेटी के चक्कर में तू सब हमरा घर से बार बार धमकी दे से निकले के लागी जुलूम कहने है। ऐसा अगिल का साल देख ले, बच्चा के कुंडी कुंडी गोर एक जगह, हाथ एक जगह, आंख निकाल के पूरा देह के पूरा बोटी बोटी कह के तब फेंके छै। कते दर्द होती एकटा माई के। अहाँ सब कथी छी, आदमी छी कि कथी छी? राक्षस। एगो बच्चा के जान ले छी, एतबो नहीं बुझै छी कि बच्चा आयो। अहाँ सब केतनो किछु कहू, हम नहीं मानबै। चोटी मार दू, चाहे फांसी पर लगा दू, एहि घर से बाहर निकाल दू, लेकिन हम नहीं गिराबै चोटी बच्चा के। केना नहि मानबै? नहि मानला से होतै? एगो बच्चा के जान हम नहीं ले सकै छी। अहाँ सब खूनी छी, लेकिन हम एगो माय छी। हम जाइ छी, नहीं अहाँ सब एना मानब, जाइ छी थाना में, अब पुलिस से रिपोर्ट करवाब। कभी एगो बच्चा के हत्यारा, एकटा के तऽ हत्या मारि देलकै, आ फिर दोबारा गेलै इहे करऽ। नहीं नहीं, तोरे एते हिम्मत के आब जब तू पुलिस अपन घर के पुलिस लग ठीके कहै छौ माय, हमहूँ जेबू एकरा जोरे। तू तऽ बड़ धमकी दै छै। एकरे भाषा बजे लिए। नहीं नहीं, एकर भाषा नहीं बजे, हम सच्चाई बजै छियौ। चुपू नहीं अहाँ। हम एते नहीं सहब, एते जुल्म नहीं सहि सकै छी। आ बहुत भेल, अहाँ सबके बहुत देखली। बेटा बेटा कथी बेटा याद चुप नहि छै? ओहि बच्चा के कोन दोख है गे जे तू सब रौ साथे पुलिस ओते जाबो नहीं, कतौ जाबो हम? बड़ धमकी देख ले, सुन लेलियो तोरा दुनू कोई के। ना करै छी छौरा। नहीं नहीं, ई कहा तो बाबू, कौन हमरा 5 गो 7 गो बेटी है, एक एगो पहिल संतान है ना, एगो संतान के तो तू सब खाइए गेला मार के। ए छौरा तऽ दूसरे रंग करै छै, आब की करबै? वास्तव में अपनो सब गलती करै छलियै ने। से तऽ हाँ। गलती नहीं, पाप कैला, पाप, बहुत बड़का पाप कैला तू दुनू कोई बूढ़ में। तऽ जब आब की करबै? आब देखै छियै पहिल बेर छै, जे भगवान जाके कनि चुपाउ ओकरा, बड़का नहि छै। चुप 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 बेटा चुप। सुन ना ले, आब गलती भऽ गेल, आब तोर बौआ के कुछो नहीं करू, बुझले? ई बौआ रह दे, बड़ निमन बौआ। बौरिया जे हेतै हेतै, बेटा है या बेटी, एक बेर हेबा दिअ, जे हेतै देखियौ भगवान के कृपा। आइ के बाद एना नहि करबै। अहाँ तऽ हमर सुनै नीक से कनिया के देखियौ, अहूँ सब देखियौ, हमरा घर में तऽ बड़का जुलूम भऽ जतियै, मुदा हमर बहुरिया देखियौ कनि होशियार छलै, ताहि दुआरे हमसब तऽ गलती करै छै बचि गेलियै, लेकिन अहाँ सब एहन गलती नहि करब। सोच लिअ, बेटी आ बेटा में कनिको फर्क नहीं, बेटी है तऽ संसार है। अहूँ सब माय के दुख बुझबै आ एहन हरकत कहियो नहि करबै। कोनो घर में नहि एहन बीतऽ के चाही। ताहिके लेल अहाँ सब एहन गलती कहियो नहि करब।